अगर आप भी चाहते हैं आरजीएस ग्रुप का वीडियो देखने के लिए तो लाइक, सब्सक्राइब और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। कथी धब धब उठे रे? अरे चार मुर्गी आम तोड़े छे रे। हम तोड़े छे यहीं के गाछ छियै। अरे भाई हम ना तो नाना के ले छे गे। हमरा त लागल दोसर के छियै। दोसर के आम बिकै छै। अच्छा एगो हम बात कहै छी। अरे कथी बात कहै छै? अहाँके हम एगो चुम्मा देब। हमरा आम अहाँ एगो दिअ। कथी देबी गे? कथी देबी? एगो चुम्मा देब। अरे कोई छौ नहीं रे। ए चुम्मा देबी? हाँ। एगो कि दूगो आम देबो, ठीक छै? अच्छा सुन सुन, चल चल एते बैठू, एते बैठू, एते सुनू ने। बड़ मोन लगतै, बड़ मोन लगतै। हाँ अरे अरे बाप रे बाप, मोन मोन। ओह नो! अरे बुढ़बा की करै छै रो? ए बुढ़बा की करै छी यौ? ए कुछो नै छै रे। अरे जा बुढ़िया कहै ले जाइ छै, जाइ छै। अरे भाई नहीं, अरे छोड़ी करै छी, छोड़ी पकड़। हे पकड़ पकड़ पकड़। नहीं कुछो नै छै रे। की करै छी? की करै गेलियै गाछ के कोन मे? अरे भाई कुछो नै कहै छै रे, आम देखै ले आयल छी। आम देखै ई छोरी संगे मौगी संगे गाछ के तर संगे आम देखै छियै। अरे भाई कुछो नै छै रे, कुछो नै। हैया हैया बुढ़िया के जाइ छी कहै ले। अरे भाई नहीं की आ भाई छोड़ी भगलो, छोड़ी छोड़ी पकड़, छोड़ी या हमर चैनल आरजीएस ग्रुप, आरजीएस ग्रुप हमरा सबके फोटो लागल छै ऊपर में लिखल छै आरजीएस ग्रुप, उहे छै हमरा सबके चैनल। ओहि पर सब्सक्राइब क दियो, लाइक क दियो, सब्सक्राइब और कमेंट क दियो। और छले लड़की, अकरे लड़की बनबै छै। एगो हमर और दोस्त छै आरजी, सब मिल क अहाँ सबके आशीर्वाद रहा त एनाहिते हम सब बनबै, आगे बढ़बै और अहाँ सबके दिल मनोरंजन करैत रहब। त अहाँ सब एगो निवेदन अछि बाबा सबसँ कि बाबा सब अहाँ कोनो लेडीज पर बहकावा पर नहीं आयब। देखलियै एखन की हाल भेलै आम के चक्कर में, किस के चक्कर में, एहन काज नहीं करब। चलू अहाँ सब, नमस्कार।